डॉक्टर साहब तऽ कहलक कि जहरे से ओ मरल है। भुल्ला, लेकिन जहर एलै कतऽसँ? सर उहे तऽ पता नहि लाग रहल है। हमरा विचार से सर दूध में धरल है जहर। नहि, दूध में जब जहर मिसेने रहते तब डॉक्टर साहब नहीं कहते। सर सेहो बात है। हमरा बुझा दोसर चाल है। एना करू, जाइ छी पूछा बढ़िया जकाँ, कहूँ राति में कोई दोसर आदमी तऽ नहीं आयल रहे। हाँ सर इहो भऽ सकै हब। नहि चलू ओकरा घरे से पता लगतै। भौजी, भौजी। हाँ, कथी भेल? खा लेली? हाँ, ई हम खा लेली। अहाँ केला नहीं खाइ छी टाइम टेबुल से? हमरा तऽ मने न लगियो तऽ कथी खाउ खाना पीना, हमरा तऽ एक ठोप न सोहाइए। कैला? कहली कनिका ढौआ दूब, हमरा अर्जेंट काम पड़ि गेलै। हमरा पास रुपया नहीं हेबे, कोटा नहीं। एको गो नहीं ढौआ? हाँ। भले तऽ पठा देले रहल भैया ढौआ, लाउ ने ओहिमे से 4000 नहीं रुपया। है, छली नहीं पैसा तऽ दऽ देलियै कर्जा वाला के। झूठ न बाजू, माथा न सनकाउ हमर। कहली तऽ चुपचाप ढौआ निकालि के ले ले आउ। नहीं, हमरा पास रहबो करते तब ने वहाँ के देब, आ नहीं रहते कते सामान के देब? एक बेर में बात समझ में न अबैया, कहै छी तऽ ढौआ निकालि के लाउ ने जल्दी। आ कैला दू अहाँ के से नशा करेला दू ढोबा अहाँ के? हाँ, नशा करेला, नशा करेला। आ ओहने दूर होके बात करू, कहि दै छी हे। कह दै छी चुपचाप ढौआ लेके आउ, न तऽ दूर के बात न गर्दन में सोरि देब अभी हम। अहाँ कते हिम्मत भऽ गेल से हमर गर्दन में सोरि देबै? अहाँ देबी कि न ढौआ? नहीं, हमरा पास नहीं देब तऽ नहीं देब। आखिरी बेर पूछै छी, देबी कि न ढौआ? नहीं देब। हाँ, देबी कि न ढौआ? देबी कि न ढौआ? हाँ, ये दे छी, रुकू नहीं है। जल्दी लेके आओ। हाँ, जल्दी लेके ढौआ। प्यार से ओकरा हाथ जोड़ के कहै छी तऽ समझ में न अबैया। ला जल्दी। या दो छी ने। ला। लो। एने पहले दे दी तो मार मार ले तू अभी तोरा। नहीं। ओ बाबू, बजर खसवाई हमरा मायरो देती। नहीं कमाई नहीं खटाई है। बुझा नशा करते करते निक दिन बर्बाद भ जेती। हम नहीं सोचना चलिए कि बेटा के बियाह करबे तो बेटा ई दुनिया छोड़ के चल जेते, हमरा छोड़ के चल जेते। माय, करैत करैत गला सुखि गेलो, तऽ लू ने पानि पी लू ने। नहीं पीबै हम, जाओ ना। पी लू ने, लू ने। रे हमर बेटा। माय, चुप ने। कैला छोड़ के चल गेल हमरा। तो हम कहलिए नहीं पीबै तो समझ में नहीं आबै छै तोरा, दाम तोही पियो तोही कहियो। माय, ई कैला ना करै छियै? कैले ना करबै, कैले ना करबै, हमर बेटा के तू खा लेला, कैले ना माय, करै छी? बात नहि बाजू। अरे केना सर कुछ था लगले हमर बेटा के बारे में कहू ना। कहाँ लगलै? हाँ, कथी था लगले? जहर खा कऽ मरल छै। आय, जहर खा कऽ? जी, जहर खा कऽ मरल ये छै। ये सब दिन के बेटी देना है जहर, ये देना है और देखा कि हमर बेटा के जहर कोई नहीं चले, मर मेहमान सब चल गया चले जहर यो। ठीक है, आ कानून है। एकरा ला जाओ, एकरा ला जाओ, ये हथियारन। शांत रहू अहाँ, नहि बाजू ओते धरफड़ाउ नहि, हम हुनका से पूछै छियै कोनो कोनो बात। रातिमे की भेल अहाँ सबके, अहाँ हमरा डिटेलमे कहू, एक एक बात कहू, शुरू से लऽ कऽ अंत तक। अहाँके रातिमे कथी कथी भेल? नहि सर, अइले उ बेड पर बैठले आ तऽ दूध उध पी के आ सुतली हम दुनू कोइ। बाहर से कोनो आवाजो आयल? नहि सर, केकरो आवाज नहि। छत एहि पर कथी फेकबो उकबो केलक यौ? नहि, हम दुए कोइ छली। दुइयो कोइ छलै? रातिमे बाहर निकललियै? नहि। सर ने बाहर से केहू अयलै आ पता चली सर जहरे से मरल है। जी हाँ। यानी कि मरल है कैला तऽ सोचियौ, यानी कि इहे सब कोनो सामान यूज करी है, ओही में जहर होते। ठीके है, हम आओर कोनो कोनो बात पूछै छियै, अहाँ शांत रहू। भुला जी, दूधसँ ओकरा मौत नहि भेल छै, हमरा बुझा कोनो सामाने ने जहर मिलायल है जे यूज करने होते। सामान? कोन सामान? मेकअप के सामान में कोनो यूज होते काय। मेकअप के सामान? जी जी। तो मेकअप के सामान तो यही यूज करते, हमारे बेटा तो नहीं करना है मेकअप के सामान। लव you तो, लव you तो मेकअप के सामान। मेकअप के सामान पे हवा। कत देना छै लावा। जाओ भुला दी, देखियो कनी हम दे सब दे दे ये सर मेकअप से मौत है हुए, हमरा ई बात नहीं समझ में जी, हमरा सबके रिपोर्ट में नहीं दूध में देखलकै या जहर मिसाइल छै, हमरा सब कोनो यूज करने सामान में होते जहर। नशा उशा तऽ कुछो नहि छै यूज केने, आ इहो बात ओकरा देह में चोट फकट हम नहीं देखली लागल। वही तो सर। यानी कि मरल है सिंपल पूरा जहरे से। जी हाँ हाँ। जहरे से। कते लेट लगा देलकै देखियौ ने अब नहीं, आ टेंशन नहि लू, एहि घटना के हमसब छानबीन में लागल छियै। सरिया छै। ठीक छै, चलू आब एकरा जाइ छियै लैबमे लगभग। ओतै सर लऽ जाउ। आब एहिमे सबके जाँच होतै, सब कुछ के। चलू। ओतै चलू। सर जाउ। जल्दी चलू। आ जल्दी फेर से से अबै जल्दी छी। पता लगा। जी जी। ठीक है, ठीक। पता लगा फेर अबै छी। नैहरा से जहर मिला के पठेने छला आँय मेकअप के सामान में आँय। मारे के तोरे हाथ है, बुझले कि नहीं? तोरे हम सब के कारनामा बुझै छियै। आई बेटी। जान, कोने छी अहाँ? न कानू, न कानू जान, न कानू। हम छी ना अहाँ, हम छी ना अहाँ। कला कोने छी? अहाँके चक्करमे हमरा देहमे ताकत न बुझाइए साफे। चलि आउ एक बेर हमरा, एक बेर। अहाँके यादमे देखियौ प्रसादी सब सिखायके शुरू। जान, तोरा एक बेरी कह दिली ना हम, एक बेरी कि जब बनेगा दूल्हा तब बम बम बनेगा, मेरे सिवा कोई तुम्हारा दूल्हा नहीं बनेगा। अब बनेगा तो साला ज्यादा दिन टिकेगा नहीं। साले को फर्स्ट नाइट भी नहीं मनाने देंगे, जिसको सुहाग रात कहता है। हमसे पंगा लेगा साला। चल आ, मान जाओ एक बेरी, आ मान जाओ। दुनिया के आग लगा देबे हम, दुनिया के। सर, सर, पता चलि गेल? कहू ने, केना के देखियौ, मरलै? मरऽ के कारण ये है, एहिमे जहर मिसायल छै। लिपस्टिक में जहर? हाँ? सर, लिपस्टिक तऽ हमहूँ सब लगबै छी, सब लगबै छै, तऽ एहिमे जहर केना हेतै से कहू तऽ। पुछियौ, रातिमे लगा कऽ सुतल रही कि नहि सुतल रही? अगे सुतिन के बेटी, यही लिपस्टिक लगाना छलिए तू? हाँ? हम बुझाइ छै तू तू जान कोई में जहर मिला के तू लगेले अपन लोल में, बुझली कि तक आदमी मोर बेटा मर गेलै। नहीं माय, लिपस्टिक में केना जहर धऽ देबै? तऽ केना के रहतै? केना के? उहे में जहर है, उहे में जहर कहे। ओ ओते नहि हड़बड़ाउ। कहू, ई लिपस्टिक अपना ही कतऽ से किनने रहियै? गे तो जाय, बोली ना। बियाह में देने छली लिपस्टिक। बियाह में देना छलै? हाँ। के देना छलो आय? के देना छलो मोर बेटा के मारे ला? अब के देने छली, नहीं देने छली। ध्यान करो जल्दी से ना। तो यादाश्त नहीं है, यादाश्त नहीं है आय? देखी ना लिपस्टिक के, कम से कम के देना छलो, नहीं देना छलो या? अहाँ बियाहसँ कोई नाखुश छल? याद करू। करी ना, करी ना याद। याद नहीं अबै है? हाँ सर, ना खुश छलै हमरा विवाह से। के छलै ओ? हमर बॉयफ्रेंड छलै। कथी बॉयफ्रेंड छलो आय? ए, पूरा कहानी हमरा कहू। अपन प्रेम लीला शुरू करू जल्दी से। कही ना, कही ना, कही। माँ, एना कला पिताइ छी? लू, सुने चाहै छी तऽ सुनू। लड़का है क्रिश्चियन, हमर बहन है गो, लेकिन एकटा बात है, है तऽ धनिक मनिक, ओहन घर दुआर तऽ नहि पकड़ेतै, सुखित रहतै आखिरकार हमर बहन। भैया छा। हाँ। प्रणाम भाईजी, प्रणाम। प्रणाम, प्रणाम। कथी के? ए हमर साथी भैया। हम साथी, हमहूँ ओकरा चिन्हबो करै छी। हम तऽ ई केना एलहुँ तोरा जरे? हमरा जोरे कही शादी करबै। कथी कहलियै? शादी करबै। एकरा जरे? हाँ। जिक्कत थप्पड़ मारबो ने। भैया। पूरे होश ठिकाना बचेले तू। भैया, ओकरा से हम प्यार करै छी। हाँ भाईजी, सही कही, हमहूँ एकरा से बहुत प्रेम करै छी। प्यार करै छी तऽ हम कथी करियै? दिन भरि साला काम नहि काज आ एक काम करबै कि, काम करबै कि, धीरे धीरे कामो करबै। अदा अदा। कहू ना। पूरे मुंह कपड़ा लत्ता सब एकर गाजा जी का महके है। एकरा से तू प्यार करै छी? 2-3 दिन से ब्रश न छी। कला पिताइ छियो ना यो हम सब प्यार करै छी तै ला लग अइली अहाँ कथी से औकात हो पूछे। हमरा सामने में न हो कथी औकात हो? काज न हो काज, लेकिन प्रेम करै छी तऽ अहाँ से लिए पूछे परमिशन लेबै, न तऽ भागि न जैतियै, हमसब भागि न जैतियै। तो हमर परमिशन लेबै एलियै ने, हाँ तो दुएटा होय परमिशन में, यस चाहे नो। तऽ कहू न। हमर जवाब नो हो, बुझली कि ने? बाद में पछताएब न। ए, हम कथी पछतेबै? तू हमरा कथी बुझै छी, कथी पछतेबै? वही बात कहलियै कि हम दुनू बहुत प्रेम करै छी, हमरा दुनू के शादी करा दू। हाँ। एहिसँ बेसी हम अभी कथी कहब अहाँके, एहिसँ बेसी कथो नहि कहि सकै छी। हम एके गाँव में हम अपना बहन के शादी नहीं करबै, आ ओकरा लेल बहुत बढ़िया घर देख लेने छियै आ लड़को देख लेने छियै। आइ दिनसँ अहाँ अपन रास्ता जाउ आ ई अपन रास्ता जेबै, बात खतम। ठीके है, एक बेर ओकरो मुँह से सुनि लेती तऽ ठीके रही। ओकर मुँह से कथी सुनियै? एकर भैया हम छियै, हम जे डिसीजन लेबै ने से ओकरा मानऽ पड़तै, आ मानतै ओ। मानबै कि नहि मानबै? चलू ठीके है, निकलै छी हम अभी से, तऽ समय खराब है हमर। आइ दिन से एकरा जरा भेंट घाट करे के प्रयास नहीं करिए, प्यारे कला से जिंदगी नहीं चल जाए। जब जब पेट में भूख लगे ने आ पैसा नहीं रहे ने तखनी पता चले आ पछताए है आदमी। ओते भैया तोहरे लड़का तू देख लेने, बुझली कि नहीं? ओते प्यार के लिए साला गजेरी बंगेरी, हम अपना बहन के शादी करू, जीवन बर्बाद कर दी हम। ये सब धिया पुता है, ये सब क्या निकले? हमरा जोरे बियाह क के खुश त रहबे ना? हाँ हाँ खुश रहबे की। आ फेरू से है बियाह क के हमरा टेंशन नहीं देब। नहीं केला देब, टेंशन नहीं देब। नहीं खेते छौरी मौगी के चाल रहे है, बियाह क लेलक आ तब घर वाला के इग्नोर कैलक, हमरा बोलू ई नहीं क देली तो ऊ नहीं क देली, जे जे ख्वाहिश से कुमारे में बता दू। नहीं से हम नहीं छी। हाँ तो से है हम अहाँ के एहि लागी बोलैली कि एक दूसर के पहचान लू। एने आउ तऽ कनि। ए अबै छी। एगो काम है, अबै छी, एने आउ। आरो सार कतऽ लऽ गेलै एकरा ई साइड में? अच्छा अभी तऽ हम पूछै छियै कैला गेल छै। आउ कहलियै इहे करिकवा हब। हाँ ई तऽ हमरो से बेसी करिया हब, केना पसंद कर लेली? तो करिया तो कहते हमर भैया के पसंद, हमरा पसंद है। अच्छा भैया के पसंद से कैली। हाँ तो कथी सब खेल तऽ अहाँके भैया ने खराब कर देलखिन, तऽ कम खुश रहितियै हमरा जोरे। छोड़ो हमर भैया के नहीं कहू कथी वही बात चुप से सुनू, आब तऽ शादी कर लेब अहाँ, ताहिके बाद तऽ भेंटो घाट न हो सकिए जीवन में, है कि नहीं? केना नहीं भेटबै? अइबे हम अपन घरे तऽ भेटबे करब, नहीं देखबे करब नहीं। अब शादी कर लेती जोरे आ उ भेटनाइ अलग अलग बात है, बुझलियै? छोड़ू कथी कहे कहू जल्दी। कहे के कथी, अहाँ ला ई ले लिअ लिपस्टिक। लिपस्टिक ये हमरा ले गिफ्ट है। भले ही हम न देखब अहाँ के लगाबैत, लेकिन शादी जे करब न हाँ तो सोहाग रात में लगा लेब अपना घर वाला के लागे। हाँ होते होते देख न? लेते देख ली चुरा के। धलू चोरा के। केना बढ़िया छी ने? हम तऽ बढ़िए छी, दिन प्रतिदिन और बढ़िया बनब धीरे धीरे। तो ठीक है जाइ छी, बोले रुकल हो। ठीक है जाओ, बढ़िया से रह के। बढ़िया से रहबै अहाँ, ठीक से रहब, जाओ जाओ। ते खान से कथी बतियाई है नहीं बतियाई है कोना में हमरा तो पते नहीं चल रहा है। या क्या है? हाँ ये के छलै वो? उ हमर स्कूल के साथी छलै। स्कूल के साथी छलै? हाँ। तो वो कोना में कथी होय है? उ अपन गर्लफ्रेंड दिया पूछै छलै हमरा। तो हमरा सामने में नहीं पूछ सकै छलै? हमर आँख हमरा पसंद न जाय है से बात नहीं कहलियै, हमरा डर लगैया, हमरा छोड़ के कहूँ अहाँ दोसर के नहीं भऽ जाए। ये हम दोसर के नहीं होब, हम अहीं के छी, अहीं के रहब, 7 जन्म तक अहीं के रहब। हाँ हाँ से बात है। से बात नहीं कौन बात? तो चलू ना, चलू ना। बाप रे बाप 7 जन्म। हाँ ई लिपस्टिक हमर बॉयफ्रेंड देने छलै माय। वएह देखियौ बॉयफ्रेंड देने छलो? आइ ये लीला कर छी हमरे बेटा बेटलो मारे खातिर के। अहाँके बॉयफ्रेंड कतऽ के छला? अहाँ गाँव के कि बाहर गाँव के छला? हमरे गांव के। कथी नाम छला? बम बम। ओकर घर छी देखने अहाँ? हाँ देखने छी। चलू तऽ देखाउ तऽ, चलू ना। कथी ताकै छ? चलू। हमर बेटा हथियार के तो सजा दिया करो हमे। सर के बेटी तोरा मारिए देबू, आइ मारिए देबू सीधे। जे बेर पैसा मांगी छौ तोरा से ते बेर तू सब दिन इतने नाटक करै छै कि नहीं ढोआ, डायरेक्ट ऊपर पहुंचा दै छौ, डायरेक्ट खाना खाता में ढोआ। बेगर मारने नहीं, एकटा खून तऽ करबे केलियै, एकटा आरो खून सही, एगो आरो खून सही। बम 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 अपना ही छोड़, के छै? तोहर बाप छियौ। ए, के छै? कथी आइ अच्छा, अच्छा, के छी पहिले बोलू ना। सीआईडी। सीआईडी? सीआईडी। तो हैं? निकलि गेलो हवा। हमर हवा केला निकलत? हम कोनो गलत काम छी केले जे हमर हवा निकलत? एहिके गौर से देख, कथी है ई? मालूम न कथी लेडीज के कोनो मनिहारा आइटम बुझाइए सर हमरा। ई कथी से तनी चिमटी बजर खसवा तू ही टेंशन नहीं लिपस्टिक हमरा लगबेला, हमर घर वाला के मार के दादर के बजर खसवा नहीं त तोरा भी याद नहीं देख कथी तू ही कहने चली नहीं हमरा सुहाग रात दिन लगबेला लिपस्टिक आय। हमरा तो बहुत बात याद है। तो तोरे न लगल हमर हमरा सुहाग के बहुत दिन बात याद बजर है। तू हमरा साथ कते वादा कैले, हमरा की की कह के तू हमरा छोड़ के चल गेल। रे कोई बेटा बजर खसवा। देखो अहाँ के बेटा से हमरा कोई दुश्मनी न रहे। तो कहीं मारली, लेकिन जे जे एकर घर वाला बनते ओहि सार के मरे पड़ते। ई हमर वादा है एकरा से, जते घर वाला एकर बनते उ सब मारल चल। ए तू ही मारली ने, आ तू जे कहै छी जे जे बोलू एकर घर वाला बनते से बोलू ओकरा मारबे बोलू एकदम मारल चल अरे तो जाते। जिंदा रहबे तब ने फांसी के सजाय होतो तोरा, ए? फांसी के सजा लटका दे छै सर। हां सर ला जाओ एकरा। दुनिया के एहन कोई जेल न बनली जे हमरा फांसी पर लटका देते। चल चल 4 दिन में वापस चलब, 4 4 दिन में। ए बुल्ला हाँ। चलू अब यहाँ हमर पावर के न चले। ए, चल ए, चलो। ए, खूनी के लइए जाओ, एकरा फांसी के सजा देब। देखलिए माय आँख हमरा विश्वास नहीं होइ छल, आब भेल ने विश्वास। तो आगे में तोरे कारण मरला ना आय, आय जे उछला से तू लव नहीं करना रही था तो हमर बेटा तो आई नहीं मरती है। माय कहलू ना हमर बेटा नहीं कानून ना सब तोरे देवर के कारण से भेलै। के देवर जे कहलक से हमरा कहलक। केहन खेले बजर खसवा के ना एक आदमी के मार देलखिन, भन्ने वो सब चली ले ना हमरो मार देती। जाइ छी मर्दाबा के फोन करे आ तब जाइ छी कोसी ने ना बात छली।